सुनी नहीं है। देखै छी लौट के बंकरी भऽ गेल, कोख में कोख सटल जाए आ है कते पर फुट्टा। काम धंधा करे में मन नहीं लागी हब आ खाए के चिकने चिकने सामान सब। रुक पर फुट्टा, अखने हम तोरा देखाबै छियो। हे गाय बुझनी माय ये गोबीरी दिया गे, हे गाय बुझनी माय ये गोबीरी दिया गे, बीरी दिया गे, खैनी चूना दिया गे। पर फुट्टा कभी हो ये जा नहीं कुछ मेरे ई पीछे जे बीड़ी जे बैठ के धोकै छै आ फिल्मी दुनिया के गाना गाबै जे छै, जे बैल के आ गाय के के खेतै? अभी एलिए कुट्टी, अहाँ के बैसू ना। कुट्टी तू देने छी भाई गाय के? आ देने छली, खा लेलकी, बैठू ना। रे कोन फुट्टा मुंह बांध के गाय ठाढ़ भेल है दूरा पर? नहीं तो पेट भर गेल होती, अभी किनका आराम करे एलिए, एगो बीड़ी पी ले छी। हाँ की? गरम लाग गेल बड़ी जोर से। पेट ने पेट सटल है गाय के, आ कहा दिन कोन फुट्टा हमर पीले कि नहीं पीले मुंह कैला हमर? बैठू ना कैला। ये हम पूछै छियै, अहाँ तऽ हमर घरे बाले छी, लेकिन एको रति न बुझाइ छै कि अहाँ हमर घर बाले ए छी। तऽ तोरा लिख कऽ दियौ कागज में आय, आ एना छै तऽ नहि बुझाइ छै आय? एना तऽ हमरा बुझाबे नहि करी, अड़ोसी पड़ोसी के तऽ औरो न बुझाइ छै। अड़ोसी पड़ोसी के हम ठिका लेने छियै आय? नहि। आ हमरा कते देखाबे के हेबे जे हम घर वाला घर वाली छी। आ हमरा तऽ मन है कि देखैती कि लोग कहती कि एकरो घर वाली कते सुंदर है। हाँ, तो जो दोसर तेसर नहीं आगा। आ दोसर तेसर लाया बाऊ। तऽ ई ई रौनक रहतौ। तो नौकरानी बनाबू तोरा मन कथी रानी बना के रह देबा। बिना हम त अब बेला तऽ अहूँ के देलियै। सुनू ना, कहलियै दुनू प्राणी चलती, गाय के 2 दिन 3 दिन के बकरा दूध दूह लेती आ दूध के खीर बना लेती आ ससुराल चलती। के दुनू प्राणी? दुनू प्राणी? हाँ दुनू प्राणी देती तऽ के ये मार कता घुसकल घुरी से कोर फुट्टा ओतऽ बैठबे तू। बाऊ। ई कौन मौगी से बियाह भऽ गेल है दादा? एक तऽ दुत्ती है सार, हम अपने तित्ती छी आ दुत्ती में ई मौगी हमरा तऽ तित्ती कथी चौथी बना के धऽ देलकै। ओ बाबू। आय आय जो गाय के देख कुट्टी। सुनू ना, गाय के देलियै कुट्टी काटि देलियै, कहलियै किनका ठंडा लै छी निहा लेब आ किनका खाय ला दऽ देतियै, तब फेरो गाय के चलि जैती चराबऽ। के तू खेबही? हाँ, अखन ना ढुइ गेलू पेट में, अखन ना, आँय? कहाँ जलखइयो ने। पेट हौ कि जानकी मंदिर के तोरा गेट हौ? ये हमर तऽ पेटे है, लेकिन अहाँके बुझाइए हमर पेट अहाँके जानकी जी के गेट। जीव में से जे लब लब जे करी हो ना, जे जीवे काटि लेबो हैं। देखी बिसुक गेलै बीड़ी एकरा बोली से। बिसुक गेल। जा दियौ गा कुट्टी पहिले गाय के आ दुहा के बेर नहीं होतै हैं, अखन नहीं खाइते तऽ बेरे में रखतै। सुनू ना, है जाइ छी हम, ओना तऽ देलियै बुझलियै, जाइ छी हम गायके कुट्टी काटि दे आ हमरा कनिका न होइ छै दूध रोटी दऽ देब हमरा, बुझलियै? दूध रोटी? हाँ। अरे तोहर एते औकात बढ़ि गेलौ तऽ दूध रोटी खेबही आ नून रोटी हम खेबै? दूरे बहरे, सब दिन तऽ नून रोटी हम ही खाइ छी, गाय के सेवा हम ही करै छी, खीबी पीबी छी हम। हे ये ये तऽ कनिको जे दूध दी दीदी हमरा। एते कथी तोरा एते नहि भेटतौ, एक ठोप नहि भेटतौ गाय के दूध आ ने दही आ ने घी। आ तू एते के बात करै छे, जतबे औकात हो ओतबे बोल। हम आबै छियौ घूमि के आ कुट्टी टुट्टी सब धंधा रह पूरा भेल के चाही, बुझले? घूमऽ जाइ छी? हाँ। जाउ ने घूमू ने। आ नहि रहलो भेल तऽ देखी राति के खाना केना नहि फेर तोरा बंद होइ हो। जाउ ने घूमू ने। जो गे गे तोरे छजै छौ, हमरे पर छजै छौ, जो ना वही जन्म में बुझिया ही गधा से बियाह होतो आ जाता लदतो आ गावे गावे बुझिया ही जाता बेचबे। हमरा सन मर्दाबा के तू पानी पीबी छे आय? एक दिनगर जाही गाय चराब आ रात रात कले त चौड़िया में कोर फुट्टा काम चोर कहाँ के सुनते नहीं रहे एगो टहल। जा भौजी नकला बजै छी। ये ना केला बजै छी, बजब केकरा पर? आ घुसक भाई कनी। अच्छा, बैस ने, बैस, तू तऽ अरे पलटि गेलै छी बैसी। कतै ले यहाँ सब? भौजी कहली कि जे 1 लीटर के दूध हमरा जे रोज देती उठौना। सब दूध लाग गेली उठाना, बुझलियै? हाँ। हम अपने लागी 1 लीटर मात्रे रखै छी, हम कतऽ से दुहा के दूध? गाय न ताई लागे ओते का दूधे अबे सब मांग। ए मार गाये रखने छै, गाय नहीं लगैया। त मार गाय राख ले छी अपना लागी की अहाँ सब लागी त? तो वही में से किनको हमरो सबके दऽ देब ने। कहली नै सब ही उठाना लागि गेल, 1 लीटर हम राखी छी अपना लागी। तऽ हम बेसी नहि ने मंगै छी, हमहूँ तऽ कहै छी 1 लीटर के हमरा दऽ दिअ। ए हम नहीं खा, यहाँ से के दऽ दू, बड़ बुधियार बुझाइ छियै। नहीं, बुधियारी के बात नहीं, अहाँ सो अहाँ देवे चाहबे तऽ भऽ जेतै की। नहीं हमर उठाना लागि गेल है, ठीक है ओतबे है। एना करू ने भौजी, 1 लीटर तऽ 1 लीटर अहाँ अपना लए रखै छियै। हाँ। ओहिमे से आधा लीटर अहाँ पियत होबै। हम्म। आ आधा लीटर जे है से मतलब अहाँके अपना घरवला के दै छियै। हाँ। तऽ ओ अहाँ अपना घरवला के दूध केला दै छियै? खा खा के पहलवान भेल पहलवान जे भेल जाइए, ओकर हिस्सा हमरा आरके दऽ दिअ, ओकर पाइयो भऽ जायत आ आधा लीटर जे बचतै तऽ अहाँके हिस्सा रहियो जायत। रहि जायत। देखै छियै काम धंधा करे में तऽ बुझाइत रहै छै ओकरा केना, आ खाय में सबसे अगाड़ी है भीम भऽ गेल है, भीम। भीम भऽ गेल है कि खा खा के हवा पलटि गेल। हाँ, ताहि दुआरे ओही दुआरे कहलियै। एगो टहल करे लागी हमरा 1000 चोटी ओकरा कहऽ पड़तै आ तब एक बार सुनै तेहन थेथर है से। हाँ, तऽ ओही दुआरे तऽ कहै छी भौजी आधा लीटर में से हमरा सबके दऽ दिअ, ओकरा दूध नहि दू, खेनाइ बंद कऽ दू ओकरा। अच्छा ठीक है जाओ। होते ने देबै ने? होते होते दऽ देब। आधा लीटर हमरा दऽ दिअ, आधा लीटर अहाँ खा लिअ, ओकरा होते ओनाहिते दऽ देब, छोड़ि दिअ। होते, आ होते। ओकरा दूध में सुंघू नहीं देब, दूध देखू नहीं देबै तऽ सुंघ के बाते छोड़। लिअ हम जाइ छी तऽ। ठीक है जाओ। ठीक। एते काम धंधा करबै छै एही वयस में अपने देखी ले खो सानी सौन देलियौ, बुझले कि ना? सब पित सारे एक दिन तोरे पर हम झाड़ि देबौ, बुझले कि ना? तू सब कम नहीं छै, ओते के खाइ छै तऽ पेट के ला धसा लै छै। आँय न जानै छी मौगी केहन है, अपने तऽ ठूसै छै। एक राति दूध हमरा देखू के ला मिलैया, आ ओहि मौगी से के लगतै? सीधे बाबा लगन से शुरू करै छै आ कतऽ जाके खत्म करै छै पते नहि चलै छै। को को ना तोरे सेवा कऽ के तऽ हमरा चैन मिलैया। हमहूँ अबै छी खा के कनी। कहाँ गेली? सब काम कऽ देली। कहाँ छियै? दूर भाई रे, घरे कोई ना है। ये दियौ न, नहीं छियै ये घरे। एको राति ने घरे रहै छै। एते काम करै छी मर्दाबा के खंती अति खाइ के ये जो ना कुश्ती फुटतू तोरा मौगी, बुझले? अरे ऐसे बड़का मौका हमरा कहिया मिलत? आइ तक ले ना दूध चटने छी, मौगी हेबो न करी घरे। दूध पी लै छियै आ ओहिमे पानी धऽ देबै अपने। ये भरले लोटा दूध मौगी छोड़ के चलि गेलै, बुझाइ आइ बिसरा के चलि गेलै। गोड़ फुट्टा। आ, अब आ। तू दूध केना पी लेले? गोड़ फुट्टा। ई कथी? नहीं, नहीं, क-, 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 कहीं के पी लिया। हम घर में ले छी त तू दूध तलाशी कर छे। आया फुट्टा। यही लोग सोचते त की करती बहु के साई के मारी दूध लागी। दूध तू पीबे? आया। पूछला तू दूध पीबे? आय ले नी। देखी त बिलाई जका मारी जरा हम बिलाई रहिए। आया। ला ना पेटे में मार से पेटे फोड़ दे छे, भाटा दवर निकल जेते। तू चुप ले, चुप ले। म्याऊ। चुप। म्याऊ, म्याऊ। आया। ले म्याऊ म्याऊ करबे? म्याऊ, म्याऊ। कुत्ता कहाँ के? म्याऊ। म्याऊ। यही। रे करबे। अरे। कर लगी छी, ये कट के भीतर के बन कलिए, जो भीतर में फेंक देलिए। चुप। आ टुकुर टुकुर ताक। म्याऊ, म्याऊ। गे, गे, सबर सखनी के कट्टा मारे कर लगी छी। म्याऊ। नहीं देबे चैन से कर फुटा सड़क से तो तोर बाल बच्चा तो भाई मरबी त। म्याऊ। ये, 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 म्याऊ। चना मृत जका दे तू नहीं है। कोर फुटा ई हमरे डिस्टर्ब होया पिए में मार देबो तोरा, हम कह दे छियै अही के लागी। म्याऊ। म्याऊ। कोर फुटा कहाँ के म्याऊ पर छै? काहे के जा बिलाई बना छै। अरे पेट पे कोर फुटा। चैन से किछो नहीं कर दे हब। दूधो नहीं चैन से पिए दे, लट के लकड़ी भेल जाय छी। अरे बाप रे बाप। तोरा चलते प्यार में भैली हम बिलार। म्याऊ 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 म्याऊ। करफुटा के अहाँके सब दूध पी लेलक। लौट के हम बकरी भऽ गेल छी, दूध नहि खाइ छियै करफुटा के चलते, आ सब दूध पी लेलक। आइ अबै छी अखने तोरा देखाब।